चट मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। सोच विचार का आगा बढ़ो, सोच विचार का आगा बढ़ो, नहीं तो भऽ जायत समय रोगा। मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। हाँ। अरे। महारानी। चौथा नंबर बोल ना। हाँ, चारिम नंबर के लिखू ना, बासो रे बासो। बासो रे बासो। हाँ। अरे। महारानी। ओइ सबके मतलब मालूम हो ना? महारानी, इहे चारिटा बुद्धि है हमरा सुनल। हाँ। आब हमरा सुनल कुछो नहीं हाथे, हम कह दै छी मलका। अरे, तो इहे बुद्धि बेची चली है तो तोरा सबके मालूम हो कि ओतऽ हम राज्य चलबै छी, तऽ आब कोनो बुद्धि होतो ना हाँ। तऽ हमरे दी है। होते। आइ के कै रुपया दियौ? होते महारानी। रुपया। नहीं, इहे मौका हो, कम से कम एगो बुद्धि पर 1000 मांग ना। रेसा तो तू मांग के देखा ना, तब ने बुझबो। बुझता ना तो कहलिए, सब कुछ लिखलिए तू, अब कहबै हम, तू ही कही ना। अच्छा रुक मलकाइन, ओना समय के हिसाब से एगो बुद्धि के 1000 दऽ देतियै तऽ मलकाइन, तऽ हमरो सुनके गुजारा भऽ जेतै। एगो बुद्धि के 1000, यानी कि चार गो बुद्धि के 4000। हाँ मलकाइन, बेसी बुझाइया तऽ ओहू में कम कनि कम कर देबै तऽ कम नहीं। चलतै। तोरा सबके हम 1000 बेसी दऽ देबो। जो तो दुखिया पैसा लेके आ गया, 1000 बेसी लऽ लिए, 5000 रुपया लइए आ। मलकाइन। तोरा सबके हम कह दै छियौ, आँय? अगर ई बुद्धि जे काम कऽ देलकौ ना हाँ, तो बिल्कुल। तोरा सबके माला माल कऽ देबो। मलकाइन, काम करतै, विश्वास करियौ, काम करतै। तो उ पश्चिम वाला खेत जे हो, वही में तोरा बिल्डिंग बना देबो दुनू के। मलकाइन है, विश्वास है सबसे बड़का चीज है। मलकाइन, अहाँ विश्वास करियौ, काम करतै मलकाइन। ले, ई दुनू के लऽ लीहे, 5000 रुपया हो, 1000 बेसी हो। हाँ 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 मलकाइन है, मलकाइन गोर लगै छी। तऽ जाइ छी हम सुन महारानी। हाँ। रे दुखिया, जो एकरा सबके गेट तोरी पुगा दे। सब डेराइ छलै मंगनी में, चल चल, 5000 भेलो। चार गो बुद्धि है, अगर काम कऽ देतौ तऽ हमार कते ठीक है। तोरा कहै छलियौ कथी रे, कतौ ने कतौ तऽ काम लगतै ने? आँय, आ तोरा केना बुझेलौ, काम लगलै कि नहि से कह। अहाँ आराम से बैठ। तोरा बुझाइ छलौ जे ई बुद्धि कतौ काम नहि करतै। हाँ। कह तऽ, बिना बुद्धिए के उ 5000 रुपया देलकै। रे, तोरा मान लियो, हम तोहर बुद्धि के हम नमस्कार करै छियो, बड़ मान लियो। हाँ, रे अतबे मान लेने। हाँ। कह तऽ, उ चारि गो बुद्धि खोजऽ में कते टाइम लगलै, कते टाइम लगलै, तूहे कह ना। हाँ। कोनो बेसी टाइम लगलै? कोनो नहि। आर घूमबै खोजबै तऽ ओहर ओहर कते बुद्धि खोजि लेबै, तकर कोनो ठेकान है? नहि तऽ कते ने कते तब होतै। कते आरो माल छपबै। हाँ। से बात विचार कर। नहि, तोहर बुद्धि के मान लियो हम। हाँ, तऽ बुद्धि के मान लही। हाँ। तऽ वही हिसाब से ढौओ फाट करऽ पड़तौ, से बात हाँ, बुझलियै? कर तऽ कर। हाँ। हाँ। देखी, हाँ। 5000 रुपया देलकौ। हाँ। एहिमे तू 2000 रुपया लऽ ले। एना केना करबिही? एना केना काम करबै? तऽ दुनू गोरा केला कि ने? आ बुद्धि के कर छलै बुद्धि? बुद्धि तोरे छलो, मान लियो। तब? लेकिन काम तऽ दुनू गोरा केला ना। हाँ, काम दुनू गोरा केले, तोहि दुआरे तोरा 2000 रुपया दै छियौ। नहीं तऽ तोरा 2000 दिअ के तू काम केने नहि छै। हम काम नहि केने छी। 2000 के नहि काम केने छै, से बात रे, हम बुझलियै? नहि रहती तऽ तोरा लिखल होइतौ? से बात कहली, उहे तऽ कहली, तू लिख ले। हाँ। तू हमरा साथ देले। हाँ। आ बुद्धि हमर काम केलको। तऽ बुद्धि काम केलकै तऽ हमहूँ तोरा संगे संगे छलियौ। हाँ, नहि। तऽ ताहि दुआरे एहि बेर तू 2000 रुपया ले, हमरा 3000 हम लै छियौ। एना नहि आ कर, सुन। देखी, सुन, कहियौ दोसर बेर फेर रे, अखनी कमाइ के तऽ शुरुआते केलिय। हाँ। बोहनिये भेलै, से बुझ न। तऽ सुन न हमर बात। हाँ। दुनू गोरा बराबर के बाँटि लेना रे, 500 के ने फरक हौ। तऽ उहे तऽ कहै छियौ, बुद्धि हम प्रयोग केलिए तऽ 500 बेर हमरा बेसी रहत है। रे, ओना नहि कर, ओना नहि कर। रे, एहि बेर तू रहत है न, अखनी हम खाते खोललियौ ई कमाइ के। हाँ। शुरुआते भेलैया। हाँ। इहे बुद्धि देखी न, अखनी महारानी जी खरीदलकै। हम्म। काल्हि दोसरो कोई खरीदते। ओहू से बढ़ा के दाम लेबे। महारानी जी के 4000 कहलिए 1000 के दर से, हाँ। तो उ 1000 बढ़ा के बढ़ा। अब अपना सब बढ़ाइए के कहब। हाँ आँय? तो यो होते कमाई तो होबे करते, तब बराबर लेब, ओहिमे में तोरा बराबर देबो। अच्छा ले तू जे करी से कर। ले। ले आइ के लागी फेरू मात्रे। हाँ आ एकटा बात कहै छौ। हाँ। देख औगतो तू नहीं, तू हरेक काम में औगताइ छली। कथी कहै छली जे हमर पत्रिका बेचै छली कते बढ़िया, तो उ काम हमर तू छोड़बा देला। 2-2.5 से कमाइ छली से छोड़, एकटा क रे कते कमेले 2000 कमाइले तोरा कै दिन लगतौ से कर। ले 1 2000 2000 कते दिन में कमाइ हम छले से देखै कर। छियौ हम 500 भेलो। ए 500 ओहो गने में तोरा 1000 भेलो। हां यो 500 भेलो। हां आ यो 500 1000 आ 1000 2000 2000 भेलो कि ने? हाँ। आब एकटा बात कह 2000 तू कते दिन में कमा लेते? एकरा लागी त हमरा बुझाइया 15-20 दिन लागि जेतै। तब केकर बुद्धि काम केलकै? केकर बुद्धि से कह बुद्धि त तोरे काम केलको, लेकिन एकटा बात कहियौ। हां महारानी ओया जे गेलियो हां, हमरा त प्राण बुझाइ छलो आब निकलि गेलो। अरे डर त हमरा अपने भ गेल ना जे कहीं महारानी वाला बात है ने रे, त रे ओकरा सबके दुनिया जहारी प्रशासन फलना चिलना सब मुट्ठी में रहै है। रहै है। हैं? हम तो कहाँ ई पत्रिका बेचै वाला चौवनिया आदमी तो सीहे बात, लेकिन एक भितरे भितरे हमरा हिम्मतो छलो। हां कैला? कहै छै हमरा हिम्मत छलो। सुन न कहै छौ कैला। हां रे हमर बाबू पहिले ओकरे में काम करै छला। अच्छा बुझली कि ने? हां हां तो तही दुआरे हमरा हिम्मत छल। पहिले तो हम ओकर घर में गेल छी, देखने छलिए सब बात। सुन न तू ओकरा घर में गेल रही? हां एकटा बात आज जाय ले। हां कह न त फेरू लिखि आओ। ना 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 लिखा वाला न है। हां सोचा वाला। देखी आज 5000 कमेली ना। हां रे आई करोड़ों के कमाई के सोच। बा बेहोश भ जेबो, 1 करोड़ के बात नहीं करना। रे हमरा लछा तब तो एहने घटिया बात बोल छै। रे करोड़ों में सोच ना, सोच में कथी जाए है? अते जल्दी सोच लेबी त केना पहुंच जेबी ओते जल्दी 1 करोड़ में? पहुंच जेबी तू, पहले हमर बात सुन। हां कह। हमर बाप हाँ। पहले वही महारानी में काम करे छले। हां से तो कहले। ओकर हरेक खजाना हमरा बुझल है। सब खजाना कत कोन सामान है, कत कोन पूंजी है, हमरा सब देखल है। रे आई महारानी अपना सबसे खुश भेलै है ना, 5000 देलकै है ना, खुशी खुशी। हाँ, आई रात में चल। हाँ। वो अपना मन से देलकै आई 5000। हाँ। तो 1 करोड़ रही से आई रात में अपना दुनू के प्लान बना के मतलब चोरी करबे। हाँ। अच्छा रे अरे रे सुन न कहै छियौ। रे ओकरा चोरी ने ने कही। रे उ सब महारानी है भाई, करोड़ों करोड़ों अरबों ओकरा ल ढौआ है। आ 1 करोड़ चोरा लेलिए तो ओकरा चोरी ने ने कह। ओहो बात त ठीक कहै छी। रे राजा के संपत्ति में से हम तो खा लेबी ना, गरीब दुखिया सब, ओकरा चोरी नहीं कहे, पाप नहीं लगे। लेकिन एगो बात कहता रे, ओते बड़का बिल्डिंग छलैया। हां आ चारू कतन पारा छलैया, ओइ घर में घुसबे केना? इहे त कहै छी छोट बुद्धि तोरा। रे हाँ, सब तू ही बड़का लगा ना। बुद्धि लगा ना, केना के सोच। त हमरा त नहीं फुराय हो, तू ही कह ना कथि उहे करबे। चीज कहै छी, तू हमरा साथ दही ना, जेना साथ देलिए ना। हां तू तेना साथ दही, संगे संगे चल। आ देखी केना सब आइडिया लगे। त ले चल। बुझली कि ना? हाँ। ए पाछा नहीं। सुन, साँझ में रात में खाना खा के हाँ। 9 बजे रात में हाँ। छक्के वही चौक पर भेटिया। हां होते कि चौक नहीं? पर भेट। हां आ वही से प्लान बनबो पड़ते। हाँ। कोनो सामानो लिअ पड़ते, से बात बुझ ले। हां लिअ पड़ते। कहीं जोगार नहीं भेले तो खनही पड़े। त खनती ल लेबौ। हां त नहीं लिअ पड़ते, तब खन के जेबही। जेना को आइडिया त लगा पड़ते रे सब। त ल ले चल चल, अही से सब चीज भ जेतै। लेकिन बिसरिया नहीं। बिसरे के कोन बात है रे गधा, चल न सब संगे संगे चल न। त ले कतऽ चल। तू अपना कतऽ चलि जेबे? संगे संगे घरे रह। जाब खाना नहीं खायब। ए तेरी के ढौआ कथी ला कमेलिए? अब रे अही ला दुनू त के खाइए चल न लेबै। खायब आ अही के जोगार में रह। एम्हरे? हाँ। चल चल चल, चल। बुझल जेतै, नहीं जाब आइ घरे। हां दुखिया जी महारानी। दिन में जो लिखली है बुद्धि, वो पेपर लके आते ऊपर। जी महारानी। महारानी जी दिन वाला है ना? जी पहले महारानी जी हम जाए छी रात बेसी बोली जाए छी हम सुत। सुत? जी जो ई छौरा सबसे तऽ बुद्धि कीन लेली। एहिके याद करै छी, कतुक ने कतुक तऽ काम लागिए जेतै। आवाज बेसी नहीं कर, बुझलियै ना? अड़ोसियो पड़ोसियो सबके कनि ध्यान में देखियो जे कोई सुन ले। तऽ हम कहने छियौ तू देख। तो पहिले कात में कर न जइए तो एक बेर फोड़बही दीवार। चल न तऽ ओहि साइड में फोड़ै छियौ ओतऽ चल। बेसी नहीं आबत है, बुझलियै? ठक ठक दे। हाँ। बस कर ना। कोरंते रे कोरंते। महारानी बुझी बुझाइ देख लेलको। देख तऽ उठि कऽ देख तऽ। रे देख लेलको, कोरे छी अपना सब सब तब ने कहे है कहै छी कोरंते रे कोरंते केला कहलकै है? अपना सबके बुझाइ देख लेलको। रुक, हम देखै छियौ कोई ऐसे देखे उसे। देख तऽ देख तऽ। गर्दन उठा के कथी तकै छियै? पूरा देख लेलको। आब कतौ छबक अपना सब, नहीं तो नहीं काम चलतो। नुको न तऽ, नुको न कहू। छबक ना। पहिले छबक। छपकल किया छै? ई तऽ कथी करबै अब, कथी करबै? उपाय न, भाग अपना सब। भाग भाग जल्दी, तू पकड़, भाग जल्दी। बासो रे बासो। रे उ तऽ हमर नाम धऽ कऽ हल्ला कऽ देबै। फँसि गेलै, चीन लेलक। हँ, चल चल चल, जल्दी भाग। आब हमरा याद भऽ गेलै, आब जाइ छी हमहूँ आराम करब। महारानी महारानी, बाप रे, जुलुम भऽ गेलै। जुलुम भऽ गेलै? जी। कथी जुलुम भऽ गेलै? राति चोरबा सेन कटले। चोरबा सेन कटने है? हाँ, राति खन। अरे घरो में आयल छलु? नहीं, उ राति बाहरे से भागि गेलै, अधे सेन कटले। अधे सेन कटने? कथू लऽ तो नहीं नहीं गेलु? सब हम सब चेक करी, कहूँ कुछ नहीं। सब चेक कर सब लेली चेक ना? करी, कहूँ कुछ नहीं। हमरा बुझाइय ओ दुनू नहि छलौ बुद्धि बेचे वाला, हाँ, ओकर बुद्धि काम कऽ गेलौ। रे एगो काम कर, उ बुद्धि बेचे वाला के दुनू के लऽ के आ। जी हो। ओकरा इनाम दिए के है। जी हो। एहि बेर अहू से बेसी इनाम देबै। जी हो। लऽ के आ जो। जी हो, तुमला बजाय। हमरा बुद्धि ओकर काम कऽ लेलकै। रे बाप रे, कैला बदलियो तोरा से था हौ। रे सब बुझै छी सार, कोन दिमाग हमर घुमि गेल जे ओहि महारानीये के घर में पहुंच गेली चोरी करऽ। ई सब तोहर दिमाग से भेलो रे। जे 2 रुपया कमाई छलियै पत्रिका बेच कऽ, सेहो तू हमरा छोड़बा रे देबे। सब बात छोड़ ना। अब कौन? रे पैसा कमाई के तो बहुते तरीका है। हाँ। लेकिन आब की होतो, आब केना जान बचते से बात सोच ना। एकटा उपाय हो। आँय? अपना सब राति देख लेलको महारानी। रे देख लेलकै कि उ हमर नामे धऽ कऽ हल्ला केलकै। आबे ना कर, हमरा विचार में इंडिया भाग। नहीं भगबे तब सोचे कपड़ा कसतो मुंह में आ लटका के मारि देतो। रे, बात तो ठीके कहै छै। हाँ। लेकिन साला महारानी है, हाँ। ओकर आदमी बॉर्डरो पर होतो सार, बॉर्डर केना क्रॉस करबै? कोनो दिमाग लगा देता हो। ई सब तोरा चक्कर में भेल। ये जतबे कहै छौ ततबे बुझ ना। कह न तऽ। चल, नहीं होते ना तब बॉर्डर ला अपना सब नुकायल रहब आ जा राति होते तो सार राते में टूट जा चोरा कऽ। हाँ। चल न तऽ। हाँ, आ तब कनिका दिन के बाद में जाब ना, तब जे होते से ओते करब। भाग न तऽ, चल न, चल। रे रुक रुक रुक। चल महारानी बाजू, चल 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 महारानी बाजू, चल चल। कथी भेलो? अरे चल चल महारानी बाजू, चल। ए इनाम मिलतो, इनाम मिलतो, इनाम मिलतो फेर आइ, आइ इनाम मिलतो, इनाम मिलतो आइ फेर आइ। तो दुनू के तू हमर बात बुझ न, ओइ दिन 4000 5000 मिललो ने, आइ और इनाम मिलतो, महारानी खुश हो। चल तू सब चल ना। तो ही रख ला 5000। बात बुझ ना, आइ और इनाम मिले, इनाम मिलतो ज्यादा। रे वो पैसा इनाम ज्यादा मिलतो। नहीं चाहिए हमरा। महारानी कहल को आवेला जाही पड़तो। तोरा दुनू के पकड़ के लऽ रे बात ओए। ना ना नहीं, बात बुझ ना, इनाम मिलतो तोरा सब, चल बात बुझ ना। चल चल, ओना नहीं कर, आ इनाम तोरा सबके ज्यादा मिलतो। ना ना ना, चल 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 दुनू कोई चल, आ ज्यादा इनाम मिलतो, चल दुनू कोई। 5000 चल चल, 5000 देने। आई आई नहीं, आई आप दे तो, आई आप दे तो, चल आई आप दे तो, आई आप तोरा सबके इनाम मिलतो, इनाम मिलतो तोरा सबके। आई तोरा सबके और इनाम दे, आई तोरा सबके और इनाम मिलतो, आई तोरा सबके और इनाम दे। बल्कि महारानी आई पुरुष हो, चल चल महारानी, चल आई और इनाम मिलतो तोरा। महारानी जी, महारानी जी, महारानी जी, दुनू के ले ली हम सब। महारानी जी, आई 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 दुनू के। तो सब उठ ना, स्थिर रह ना। तोरा सके इनाम दियाला बोलेले, तू सब डराइ छी कैला? हम बुझै छियै महारानी, अहाँ कैला बजलियै, हम सब बात बुझै छियै महारानी। हे, पाप मन में पाप लागि गेल हमरा, कोनो कोई के मन में पाप हमरा लागि दुनू गेल गोरा के माफ। महारानी, हे, माफ कर दिअ। पाप लागे? हाँ हाँ महारानी, हम सब चीज बुझै छी। राजकुमार, हम दुनू, हमरा दुनू कोई के मन में पाप लागि गेल, तऽ हम अहाँके घर में आबि कऽ शनि खनै लए गेल रही। आ कनिका शनि खनलियै महारानी, तऽ अहाँ कहलियै कोरन्ते रे कोरन्ते, हमरा दुनू कोई के देख लेलियै अहाँ। हाँ, तब हम दुनू कोई मुड़ी उठा कऽ देखै छलियै। हाँ, नुका रहली। आ मुड़ी उठा के ई छोड़ा जखने देखलकै, तऽ अहाँ कहलियै जे गर्दन उठा कऽ कैला तकै छै। हाँ, महारानी, तब हम तब हम सब जे नुकेलियै। छबैक गेलियै हम। तब अहाँ कहै छियै छपकल केना छै। छै। तब हमरा सबके डर भऽ गेल जे आब हमरा सबके जान नहि बचत। हम दुनू के भागऽ लगलियै तऽ अहाँ तऽ हमरा चिन्हो गेलियै, कहलियै बासो रे बासो। हे महारानी, माफ कर दियौ। हमरा सबके पाप लागि गेल। एहि के मतलब तोही दुनू चोरी करायल छलियै? हैं? तोरा दुनू के फांसी के सजा मिलतै। महारानी के घर में माफ चोरी। कर दू। हमरा सबके माफ कर दियौ मलकाइन। महारानी, हमरा माफ कर दू। माफ? मन में पाप जाइ तो गेल। सब माफी के लायक नहीं छै। हो हो मलकाइन। नहीं महारानी, नहीं। माफ कर दू। तोरा सबके तो फांसी के सजा निश्चित है, निश्चित, हम निश्चित। मलकाइन, फांसी के सजा तो हुआ चाहे, लेकिन मन में पाप जाइ गेल मलकाइन। आब नहि करबै। मन में पाप जाग गेलै, ओहो महारानी के घर में चोरी, हैं? मलकाइन, आब तोरा सबके अते हिम्मत? सब तोरा कारण से ना। तोरा दुनू के फांसी के सजा मिलबे करतो, ओहो हम देबो। एक बेर पाप केली तऽ माफ कर दियौ मलकाइन। माफी के लायक तऽ नहीं छै तू दुनू, मुदा तोरा सबके बुद्धि हमरा काम कैला के कारण एगो मौका देबो, एगो। हाँ मलकाइन, एक बेर, एक बेर माफ, फेर हम सरिया के एकरा चक्कर करब। नहि पड़बै। एकरा चक्कर में हम नहि पड़ब। तोरा सबके कारण राज्य के संपत्ति बच गेलै, एहि के लागी तोरा सीमेंट फैक्ट्री के मैनेजर बनाबो। हम? हाँ। हम सीमेंट फैक्ट्री के हाँ। मैनेजर? अरे, तोरा कपड़ा फैक्ट्री के मैनेजर बनबै छियो। महारानी, अहाँ धन्य धन्य छी। छी महारानी। आ लेकिन धन्य छी। दुनू के ईमानदारी से काम करिए। हम हम- हम महारानी, हम ईमानदारी से काम करबै। एकदम कोनो गलती ईमानदारी नहि से करबै। आब कोनो गलती नहि करबै। कहियो नहि। करबे तऽ नहीं? नहीं। आ पकड़ेबे तऽ? नहि करबै। आब अहाँ हमरा फांसी दऽ देब, हम आब गलती नहि करबै। नहि करबै। ठीक है, तो जो दुखिया। महारानी। महारानी, अहाँ महान चल आदमी। तऽ जाउ तऽ। हाँ, जो आ। महान छी। महान छी महारानी अहाँ। हाँ। जाइ छी हमसब महारानी तऽ। खाना Yeah. चट मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। सोच विचार का आगा बढ़ो, सोच विचार का आगा बढ़ो, नहीं त भऽ जायत समय रोगा। मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। मंगनी पट बिया तै जिंदगी